नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनाओ जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। लक्ष्य से बेसी राजस्व संकलन कयलक आंतरिक राजस्व कार्यालय धनुषा। नेकपा माओवादी देश में ब्रह्मलूट मचाउने नेपाली कांग्रेसक उपसभापति पौडेलक कहब। पशु समेत कृत्रिम गर्भधारण करावला पशुपालक सभक संख्या में वृद्धि। धनुषाक बेंगा डाबर से बीतल रवि दिन से बेपत्ता रहल बालक महतो के अवस्था एखनो अज्ञाते। आज सिरहाक एनसेल सेंटर में भीषण अगिलगी, करोड़ों मोल बराबर की क्षति। आंतरिक राजस्व कार्यालय जनकपुर नीक राजस्व संकलन कर सफल भेल अछि। चालू आर्थिक वर्ष 2069-70 के 2 महीना भीतर में कार्यालय 10 करोड़ 91 लाख 42 हजार राजस्व संकलन क चुकल कार्यालय प्रमुख रमेश आर्याल जानकारी देने छलखिन। ओ देने जानकारी अनुसार बीतल साउन आ भदौ महीना में कार्यालय 10 करोड़ 26 लाख 3 हजार लक्ष्य से बेसी राजस्व संकलन कयने छल। संकलन भेल उक्त रकम मध्ये साउन महीना में निर्धारण कयल गेल लक्ष्य से 10% बेसी 8 करोड़ 46 लाख 23 हजार रकम असुली कयने अछि त भदौ महीना में लक्ष्य से कम 2 करोड़ 45 लाख 18 हजार रकम राजस्व संकलन कर सफल भेल कार्यालय के तथ्यांक देखौलक अछि। आयल के अनुसार भदौ महीना में कार्यालय 3 करोड़ 4 लाख 46 हजार रकम राजस्व संकलन कर के लक्ष्य रखने छल। एहि महीना में लक्ष्य से कम राजस्व संकलन भेला बाद साउन आ भदौ महीना के संयुक्त संकलन से लक्ष्य से बेसी राजस्व संकलन भेल बुझा में आयल अछि। सर्लाही, सिन्धुली आ महोत्तरी तथा धनुषा जिलाक कर संकलन कर के कार्यालय के रूप में रहल कार्यालय उल्लेखनीय तथ्यांक में मात्र धनुषा जिला से संकलन भेल राजस्व मात्र समावेश कयल गेल प्रमुख आर्याल जानकारी देने छलखिन। एहिसँ पहिने आर्थिक वर्ष 2068-69 में निर्धारित लक्ष्य से बेसी 68 करोड़ 2 लाख 54 हजार राजस्व संकलन भेल छल त उक्त वर्ष 57 करोड़ 32 लाख 84 हजार रुपया राजस्व संकलन करऽ के लक्ष्य रहल छल। हाल धरि कार्यालय में प्यान दर्ता भेल व्यापारिक संस्थान सभक संख्या 22,682 रहल अछि त 2,814 टा संस्था सब भ्याट में दर्ता भेल अछि। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल एकीकृत नेकपा माओवादी बतबैत आयल संघीयता पाखंडी प्रचार रहल बतौने छलखिन। कांग्रेस बनेपा नगर कमिटी के आइ दोसर सम्मेलन के संबोधन करैत पौडेल संघीयता के नाम पर जनजाति मधेसी दलित के अगाडि बढ़ा क प्रचंड लोकतंत्र विरोधी काज करने आरोप लगौने छलखिन। माओवादी के हाथ में सत्ता पहुंचल प्राप्त भेने से नेपाल संघीयता असमावेशिता के मुद्दा हरायल पौडेल दावी केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी देश में ब्रह्मलूट मचा रहल बतबैत वो लूटी क खाए के संस्कृति के एकीकृत नेकपा माओवादी मलजल केने बतौने छलखिन। वर्तमान सरकार भ्रष्ट सभक मात्र रहल टिप्पणी करैत वो लड़ाकू शिविर आ द्वंद पीड़ित के नाम में एकीकृत नेकपा माओवादी देश के लूटि रहल आरोप लगौने छलखिन। भ्रष्टाचार, महंगी, कालाबाजारी, हत्या, हिंसा जेहन अराजक तत्व सब देश में प्रश्रय पा रहल हुनक कहब छलनि। कार्यक्रम में केंद्रीय सदस्य मिनेन्द्र रिजाल स्वतंत्र, निष्पक्ष आ भयरहित वातावरण में आयल संविधान सभा निर्वाचन कराब कांग्रेस नेतृत्व में सरकार बनत ठोकुआ कयने छलखिन। धनुषा में बीतल किछु दिन से पशु में कृत्रिम गर्भधारण करावला पशुपालक सभक संख्या में वृद्धि भेल अछि। गाय, महींस, बकरी लगायत में कृत्रिम गर्भधारण करावला पशुपालक सभक आकर्षण बढ़ैत जा रहल जिला पशु सेवा कार्यालय धनुषा जनौलक अछि। जिला में रहल एकमात्र पशु सेवा कार्यालय में धनुषा, महोत्तरी आ सर्लाही के पशुपालक सब दैनिक भीड़ लागि रहल कार्यालय पशु चिकित्सक बिक्रू यादव जानकारी देने छलखिन। गाम घर में सड़हा, फड़ा आ बोका के अभाव तथा पैसा समेत बेसी खर्च भेलाक कारणे पशुपालक सब कृत्रिम गर्भधारण दिस विशेष आकर्षित भेल कार्यालय के दोसर पशु चिकित्सक रामो बतौने छलखिन। कृत्रिम गर्भधारण के लेल कार्यालय में महीना में 225 से लऽ कऽ 250 धरि पशुपालक सब आबि रहल कार्यालय जनौलक अछि। नेकपा माओवादी के सचिव नेत्र विक्रम चंद विप्लव प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड राष्ट्रघाती भेल आरोप लगौने छलखिन। 10 वर्ष धरि जनयुद्ध क जनता के धोखा देने कहैत भट्टराई आ प्रचंड धोखेबाज भेल वो बतौने छलखिन। राष्ट्रीय जन स्वयं सेवक प्रथम अवरोध जमघट के आइ बुटवल में संबोधन करैत नेता चंद एहन बात बतौने छलखिन। कांग्रेस आ एमाले सब बेसी राष्ट्रघाती संधि समझौता क प्रचंड आ भट्टराई बंदूक के बल पर लड़ि क जनता के संग बड़का घात केने बतौने छलखिन। विदेशी मालिक सभक अगाडि लमपसार पड़ि क प्रधानमंत्री भट्टराई उत्पीड़ित महिला, दलित आ सर्वहारा वर्ग ऊपर अक्षम अपराध केने चंद बतौने छलखिन। सहमति के नाम में जनमुक्ति सेना के विसर्जन करौने बतबैत प्रचंड आ भट्टराई कांग्रेस एमाले संग मिलकर संविधान सभा विघटन केने वो आरोप समेत लगौने छलखिन। धनसाक बटेश्वर गाविस से बीतल रवि दिन से बेपत्ता रहल 10 वर्षीय एक बालक एखन धरि भेटल नहि सकल अछि। बेपत्ता भेल 5 दिन बीत चुकलाक बादो बालक सुदीप कुमार महतो के कोनो अता पता नहि लगला बाद परिवारजन सब थप चिंतित बनल अछि। बटेश्वर गाविस वड़ा नंबर 6 निवासी राम प्रकाश महतो के पुत्र सुदीप के घर से मेला देखल लेल फुसला कर लगल 18 वर्षीय चंद्रशेखर पासवान समेत एखन धरि फरार रहल अस्थायी प्रहरी पोस्ट बटेश्वर के अस्थायी रामप्रीत शर्मा जानकारी देने छलखिन। उपराष्ट्रपति परमानंद झा 4 दिन में भारत भ्रमण के लेल गेल छथि। ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केन्द्र के अंतर्राष्ट्रीय मुख्यालय माउंट आबू राजस्थान के निमंत्रणा में आई 21 गते धरि माउंट आबू राजस्थान में होवाला केन्द्र के अमृत महोत्सव में सहभागी होवा उपराष्ट्रपति झा आई भिनसर ताहिदिस प्रस्थान करने छलखिन। महोत्सव के उद्घाटन सह समापन समारोह में प्रमुख अतिथि के रूप में सहभागी भऽ उपराष्ट्रपति 21 गते स्वदेश घुरऽ के कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। भारत के औपचारिक भ्रमण में जायवाला 7 सदस्यीय भ्रमण टोली के उपराष्ट्रपति के कन्या नवीना झा, उपराष्ट्रपति कार्यालय के सचिव हरिप्रसाद नेपाल सेहो रहल छथि। नेपाली सेना के अधिकृत स्तर के गुणमापन परीक्षा में अनुत्तीर्ण भेल 4 गोटे लड़ाकू कमांडर सब अधिकृत से नीचा तह में समायोजन के अवसर पाबऽ के भेल अछि। आई भिनसर बैसल माओवादी लड़ाकू रेक्टर पुनर्स्थापन तथा समायोजन विशेष समिति के बैसार से अधिकृत स्तर के परीक्षा में अनुत्तीर्ण लड़ाकू कमांडर सब के नेपाली सेना के अधिकृत से नीचा तह में समायोजन के मौका देबऽ के निर्णय कयल गेल अछि। विशेष समिति मातहत के सचिवालय के प्रस्ताव अनुसार ओकरा सबके अधिकृत से नीचा सूबेदार, जमदार सहितक पद में समायोजन करऽ के निर्णय विशेष समिति केलक अछि। अधिकृत स्तर के गुणमापन परीक्षा में सहभागी आरो 71 लड़ाकू उत्तीर्ण भेल छल। विशेष समिति के बैसार में सरकार लड़ाकू शिविर व्यवस्थापन में भेल खर्च के विवरण सेहो पेश कयल गेल छल। कांग्रेस आ एमाले के तरफ से विशेष समिति में प्रतिनिधित्व करऽवाला सदस्य लड़ाकू शिविर में करोड़ों रुपया भ्रष्टाचार भेल कहैत छानबीन के मांग केलाक बाद सरकार खर्च के विवरण पेश केने छल। विवरण के आधार में दोसर बैसार में भ्रष्टाचार भेल बारे में बात उठेबाक विशेष समिति सदस्य डाक्टर मिनेन रिजाल जानकारी देने छलखिन। बैसार के बाद विशेष समिति के सदस्य सब महानिर्देशनालय के विशेष समायोजन होबऽ के लड़ाकू के संख्या निर्धारण भेलाक बाद मात्र निष्कर्ष में लागऽ के बतौने छलखिन। गुणमापन परीक्षा में उत्तीर्ण लड़ाकू के स्वास्थ्य परीक्षण शुरू भऽ चुकल विशेष समिति मातहत के सचिवालय जनौलक अछि। सरकार नेपाली सेना के उच्च तह में किछु पदोन्नति केलक अछि। मंत्री परिषद के आई सम्पन्न बैसार सहायक रथी में 5 आ महासेनानी 5 गोटे के पदोन्नति केलक अछि। मानवाधिकार उल्लंघन के गंभीर आरोप लागल राजू बस्नेत के सेहो सहायक रथी में पदोन्नति कयल गेल अछि। बस्नेत ऊपर 49 माओवादी कार्यकर्ता के बेपत्ता करऽ के आरोप छनि। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग बस्नेत के कार्रवाई करबा लेल सिफारिश केने रहै। तहिना मंत्री परिषद के बैसार जनसंसाधन विकास कार्यक्रम संचालन के लेल एडीबी के तरफ से आबऽ 96 करोड़ रुपया के अनुदान स्वीकार केलक अछि। तहिना राष्ट्रपति कार्यालय के सचिव वामन न्यौपाने आ उद्योग सचिव उमाकांत झा के राजीनामा बैसार स्वीकृत केलक अछि। हुनका सबके आसिन 23 गते अवकाश भेट रहल छनि। दशमी दियाबती के देखैत सुपथ मूल्य संचालन करबा वाला सरकारी स्वीकृति देलक अछि। तहिना दशमी दियापति आ चैत पाबनि के अवसर पर चीनी आपूर्ति कम नहि होबय देबय लेल मूल्य घटाबय लेल नेशनल ट्रेडिंग असाल ट्रेडिंग के भन्सार छूट में 20 मैट्रिक टन चीनी आयात करबा लेल अनुमति देल गेल अछि। गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार अखंड सुदूर पश्चिम के भावना विपरीत अभिव्यक्ति देने कहैत विद्यार्थी युवा अखंड पक्षधर सब कैलाली के सरकारी कार्यालय सरकारी गाड़ी बंद करौने छल। प्रदर्शनकारी धनगढ़ी नगरपालिका, जिला विकास समिति, जिला जन स्वास्थ्य कार्यालय, नापी मालपुत सहितक सरकारी कार्यालय बंद करौने छल। नारा जुलूस करैत सरकारी कार्यालय पहुंचल प्रदर्शनकारी गृहमंत्री अपन अभिव्यक्ति